हेलो। हेलो। हाँ, कहिए ना, क्या बात है? कहलहुँ अहाँ सब कखनी निकलबै? अरे, मैं तो आपको जो है आधा घंटा के बाद बस पकड़ लूंगी। चिंता काहे करते हैं आप? ए? हम तो आपके लिए तो सदा जो है हमेशा खिदमत में हाजिर रहते हैं। देखिए, हमको फुर्सत नहीं रहता है, जहाँ तहाँ से फोन आता रहता है प्रोग्राम के। हाँ, से तऽ बात सही कहै छियै। अरे, आरा से आता है, छपरा से आता है, बलिया से आता है, सिवान से आता है, दरभंगा से आता है, मधुबनी से आता है। हाँ, से तऽ हम बुझे बुझै कि छी। नहीं? हाँ, सरकार आ अहाँ सब कभी हम जो है बैठे हुए नहीं रहते हैं नहि जी। से तऽ अहाँ सरकार, अहाँ सबके टाइम कहाँ रहै छै? ठीक छै ठीक है, सरकार। रखिए, कहलहुँ हे, रखिए। जल्दी आबे के कोशिश करबै, ठीक थोड़ा छै? तैयारी में है। हाँ, बिल्कुल बिल्कुल। ओके। रख। ओके। जे प्रोग्राम है जटमलपुर में, एह बाप रे, धऽ पूरा हिला देबै। जखने स्टेज पर चढ़बै तऽ कहबै कि शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। 18 मर्दामा ए, झोरिया कुमारी। अरे मनसुखा, की बात हौ रे? की बात हौ? अरे, तैयार हुए कि नहीं हुए? रे, देखने छी आय, बनि ठन के पूरा तैयार भेल छियै। आइ तऽ पूरा जे है तहलका मचा देबै, तहलका मचा देबै, तहलका मचा देबै। एकदम। हैं? पलंग के तोड़ दिए के है, चौकी के तोड़ दिए के है, सब चीज के है हिला दिए के है, सब पब्लिक के दिल जीत रे लिए के है। रे मनसुखा रे, आइ के प्रोग्राम जे करबै, ओहिमे कोन गाना गेबही, केहन म्यूजिक रहतै आय? देख, कौन कौन गाना के पीछे ध्यान केन छै ना। रे, हम तऽ ध्यान केनहे छियै का। त एक बार रिहर्सल कऽ लेना। सही बात कहै छै, सही बात कहै छै का। पहिले ई वाला गाना लऽ ले। कौन सा वाला? हाँ, अरे ये बूढ़ा, अरे ये बूढ़ा बॉर्डर लगाइला, फिर न आई है जवानी। ये बूढ़ा बॉर्डर लगाइला, फिर न आई है जवानी। आई है जवानी, फिर ना आई है जवानी। आई है जवानी, फिर न आई है जवानी। ये बूढ़ा, ये बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर न आई है जवानी। ए बूढ़ा जुल्फी कटाइला, फिर ना आई है जवानी। और कौन सा वाला गाना? ये तो भऽ गेल क्लियर। हे। एहिके बाद दूसरा ई वाला धो ले। कौन सा? अरे बाहे पूरा बैया रे ननदी। है, ताल मिला कऽ दी ना पूरा। हाँ, आ तू सुर धर, हम ताल धेने छियै। हाँ, अरे बाहे पूरा बैया रे ननदी। ओए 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 ओए, हमर जिया जिया है ढोरिया कुमारी जिया जिया। पवनवा करे रे शोर, असैया के तोरल कार देहिया, आ राजा के तोरल कार देहिया, दरदिया करे परे पोर। सैया के तोरल कार देहिया, दरदिया होला परे पोर, सैया के तोरल कार देहिया। मर्दाबा भऽ के घर में रहै घुसल मौगी मेहर भऽ के हम हाट बाजार करै छी। बुझत त की करत होतै, नहि करत। डोलाई दियो ना रे सजनवा, पंखा डोलाई दियो ना, कि हमके हुकम के गर्मी बरसातावे वाला मुआ, पंखा डोलाई दियो ना। की अहाँ कर रहल छियै? कनी देर हम घर से बाहर की बेर ड्रामा शुरू कर देलियै। जा जा जा। आइए। ढोरिया कुमारी। हमरा जे धंधा है से धंधा के हम छोड़ दिए? अहाँ के हम 20 दिन मना करै छी कि ई धंधा अहाँ के नहीं करै है, तैयो अहाँ बाज नहीं आबै छियै, नहीं बाज आबै छी तैयो। अहाँ के कहे से कुछो नहीं होय वाला है। हमरा जटमलपुर के प्रोग्राम गछने छी का, आइ रात प्रोग्राम में जाए के है, ओकरे रिहर्सल कर रहलियै हन। अहाँ के कतौ नहीं जाय के है, कतौ नहीं। आइए, अहाँ के 20 बेर मना करै छी कि हमरा घर वाला के अहाँ संग नहीं करू, तऽ किया हमरा नाम पहुँच जाइ छियै? बुझक बुझक, अरे हम सब नचनिया गवनिया छियै, हमरा सबके इएह पेशा है, तऽ संग नहि करबै? आ साटा हम करै छै कि ई करै है? हमर घर वाला कतौ नहीं जेतै। कान खोल के सुन लू, निकलू अहाँ हमरा अंगना से। आ तऽ ए निकलू अहाँ। ये मौगी, ये ला झगड़ा भऽ, झगड़ा भऽ जेतौ। कहि दै छी। भऽ जेतौ झगड़ा। अहाँ बेसी बात के बढ़ाओ नहीं, बढ़ाओ नहीं। अहाँ शादी से पहले जे केली से केली, आब हम एहन कुछ नहीं कर देब। गे गे, मजदूरी कोयला जेबै 8 घंटा तऽ ढोरी ढीला भऽ जाइ है, आ ढोरी में से जे घामो चू जाइ है, ऐं, आ तब 400 रुपया साँझ के दै है। आ एहिमे आ की है? एहिमे? एहिमे तऽ बाजार छियै, नाचै छियै आ सबके दिल जीतै छियै आ पैसा उड़ियाइ है। आज पूरा 6000 रुपया के साथ आज 6000 रुपया के कतऽ एक जाइ? हजार मात्र एकरा देबै आ 5000 अपने रखबै। नहीं जरूरी, हम नून रोटी खायब लेकिन मेहनत के पैसा लेबे हां कमा कर तक खायब। ई हम नचनिया गवनिया वाला नहीं खायब। ये एक बेर स्टेज पर जे हिला दै छियै क तऽ छा मर्दबा सब जे 10 टकिया 20 टकिया 50 टकिया 100 टकिया धाइ धाइ आ बुढ़वा सब लट्टू भऽ जाइ है गा। भगवान। रे मन सुखा, हमरा बहू के बात में तू नहीं आ, बुझलही? कैला नहीं एता? अपना सबके जे काज है से छोड़बै नहीं, छोड़बै नहीं, छोड़बै नहीं। आ पलंग के तोड़बै तोड़बै तोड़बै। भाई हाँ। अहाँ गेल कि हमरा ना सब आई जेबै कि जेबै? आय ये हमर मर्द त पागल छी त जे हमर वाला गहना गुड़िया लिबी छी तिबी छी, ई नाइटी जे हमर वाला पहिरले जे नाइट रात क पहिरले से पहिरले है ई हरदम। तोरे बाप के होगे, तोरे बाप के हो कि दादा के होगे? जाओ वहाँ। आय सो जाओ वहाँ। जा। ए मन सुखा जा के नहीं है। अरे घूरा माला घूरा माला केसरे होरी लवा के, घूरा माला घूरा माला केसरे होरी लवा के, घोड़ा माला घोड़ा माला केसरे होरी लवा के, घोड़ा माला घोड़ा माला केसरे आगे होरी क्या हमें लवा मन भाई? के, नहीं मन भाई। घोड़ा माला केसरे होरी लवा के, घूरा माला घूरा माला केसरे होरी लवा के। फुलबा के मम्मी महला की रानी, फुलबा के मम्मी महला की रानी, पापा हवे न से बाजरे होरी लवा के, पापा हवे न। भैया रुको वहाँ, हमर बात सुनबे के सुनबै? कथी सुनू? देखो अगर कह दे हम कान खोल के सुन लिया, अगर अहाँ ई छिचा बिछा नहीं छोड़बै त हम घर में एक घरे नहीं रहब आब। बुझहक ये बुझहक। रह चाहे नहीं रह, आइए। बुझलही? लेकिन हमर जे है, अहाँके- हमर जे पैसा से छूटे वाला नहीं है। आइए, बुझलही कि नहि बुझलही? अहाँके घर वाला की बुरा काम करैया, चोरी चकारी करैया? अहाँ चुप करू, अब एहि बात के फैसला हमर माँ या बाबू अत आबि के करतै। बुझहक, एहि घर में बुझहक। रहबै कि हम नहीं केहन रहबै? मूर्ख चौपाट हम है नहीं यौ। रहबै, रुक तू कनी। जकरा मन हम तकरा तू बजा ली, आइयो। लेकिन ए, अपना ए, सबके जे गोरिया लीला है से छोड़ नहीं सकै छी। ना, ई केहन मूर्ख चौपाट है, समझ नहीं है का नाम के चीज। बुझिया। हाँ? अरे नचने गवनिया तो, तो सरस्वती के वरदान है, देन है अपना सबके, तब गबै छियै। और और की और कहै छै कहाँ रे नीक ढंग? सौतिन के बेटी के जे हमरा कमाई पर छाड़ मार करै है, आय आ हमे चाचा बात कहि दै है बुझ। हमर ई काम है, हमर धंधा है का, हमर है एकरा हम पेशा छोड़ नहीं सकै है। छी। अहाँके नहीं करे के है, हम कहि रहल छी, हमर बात बुझू। गे तोरा कहै छै? हम बाबू तोरा के फोन कहै कऽ छै के गे? बजबै छियै, कहै आँय? छियै ने सब बात। कहल के कि तुम से है पे दे चल रे। चलू ने लेट होइ छै। कतऽ कतऽ ने जाइ के है के? हम जाइ छी प्रोग्राम करे ले। नहीं जाय पड़तै आइ कतौ। जटमनपुर के प्रोग्राम है। नहीं चल जाय लेट होइ है। ये ये सुनो हमर बात, ये चल गेलै मर्दबा, चल गेलै। अगर तोहर जिद हो ना तो देख लिहिन, देख लिहिन तू। हम नहि रहल छियै घर में, नहीं रहल वाली छियै हम। हेलो हेलो बाबू, गोर लगै छियै। दाय। हाँ। जे की भेलौ, किया हिचक खिचक के कानै छै? बाबू तू जल्दी से पहले हमर सासुर आब, जल्दी से आब। तोरा सासुर? हम मायो के लला, जल्दी तू आब, तकर बाद हम कहै छियै सब बात। गै की की एहन जरूरी पड़ि गेलौ गै? बाबू तू एबै कि नहीं एबै से पहले कहि दे, तऽ कतौ जाके हम मरि हट जिया। हाँ, एहन बात नहि बाजा, एहन बात नहि बाजा। तऽ चुपचाप जल्दी से माई के लऽ के आब। अच्छा ठीक हो दाई, हम आबै छी। ठीक है। आबै छी, राखा। रखे छियै, जल्दी आब। आयो आब ने मर्दबा, एहि घर में हम ही रहबो कि तोहरी काम में रहतौ? हम सोचलहुँ बेटीके विवाह कऽ कऽ फ्री भऽ गेलहुँ, चैन भऽ गेलहुँ, लेकिन चैन कतऽ से रहब? आँय, कोनो कनिटा खरो खुरखुराइ है तऽ हमरा बेटी हमरा फोन कऽ दैया आ जाय पड़ैया। ये कथी बड़बड़ करै छियै? हमहूँ तऽ कम से कम कोनो बात बुझियै। गे मगिया, चली ना, कोनो बात जे बुझबी से ओतऽ जाके ने बुझबी। आँय, पूरा बात बतेलकौ तोहर बेटी? पूरा बातो ने बतेलकै की केना भेलै। पूछते छियै, दाइ की भेलौ गे, कह न गे। कहलकै बाबू तू एबे कर मायके लऽ के, एबे कर। अब गेलाके बादे कोनो बात पता चलतौ। हमर बाबू के जहिया शादी केलकै तहिया कथी रही आँखि में भेल से नहीं जाए, नहीं बढ़िया से देखल के नहीं सुनल के, बस हमर बियाह करवा देला, जिंदगी बर्बाद कर देला। मर्दबा से बियाह क के हमर जिंदगी हमर बर्बाद कर देला। आइयो भाई त कहै छियै हम रहबे नहीं करबे, ई घर में रहबे नहीं करबे। सब दिन के बेइज्जती के दाइ। सहतै? दाइ गे। गे किया कानै छै? नहीं काना, नहीं काना। उठ त दाइ, उठ उठ। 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 तू केना नहीं हमरा हलदली में फोन केले, हम तऽ घबरा गेलहुँ। आँय, की भऽ गेलै हमरा बेटी के नहि भऽ गेल से नहि जाय जियल मुश्किल भऽ गेला जियल मुश्किल भऽ गेला ओ तोर ले हमर माँ जो अपन नाटक छोड़बे नहीं करे हो पहले के धंधा करते हो की कहली मतलब पहिलुका धंधा ई करते हो हाँ कतबो मना करे छी कतबो हुनका समझावे छी हमर बात समझे ले तैयार नहीं होय छथिन बाप रे बाप ई झिनौनहा दमाद हमरा मिल गेल आय। 20 बेर ओकरा समझाबै छियै ई नाच ड्रामा वाला ई ढर्रा छोड़ू आ तैयो उ ढर्रा नहि छोड़े है तैयो उ ढर्रा नहि छोड़े कहै छली देख सुन के दाई के बियाह करू गे मगी तऽ देखे सुन के नहि बात केलियै आय तऽ ई की ओहि बोल घड़ी में करे चले तऽ हम कहलियै तऽ कहलकै कि आब बाबूजी छोड़ि देबै बैठो आब ई सब काम नहि कर गेल होय प्रोग्रामे में गेल होय अबै हो तऽ कह हम नहीं रहबै ओकरा पकड़ी काम करतै तऽ नहीं हम छै रहै वाली खाली आबै दी आबै दी तकर बाद हम देखाबी लक्ष्मण देव रामा अरे कहाँ बारे स्वामी जी हमार की देख रहल छी हम अरे पूछा तारी सिया हो मैया आ पूछा तारी सिया हो मैया आ गिरता नया नामा से लो तोरा भाई जा बाबूजी भाई गोर लगै छियनि गोर लगै छियनि भाई कखनी गोर एलियै? कथी लगबै अहाँ हमरा गोर की प्रणाम लगबै करै छी प्रणाम करै छी हे कखनी अहाँ सब हमरा जमा के बिगाड़ के राखि देलहुँ बिगाड़ के राखि देलहुँ पूरा टोला मोहल्ला के लोग हमरा सबके चार लोहिया के थूक जा, धरैया। सासू माय छथिन। चार लोहिया के थूक जा धरैया जा एकर चाल चलन देख के कखनी एलखिन दुनू आदमी फट कखनी एलखिन आइयो अहाँ सब यहाँ ढर्रा राखने छी से कथी ला राखने छी यौ अहाँ बाबू, साफ कथी साफ लए कहि दह। कनि गोसाइ छियै साफ साफ कहि दह हम नहीं चढ़े वाले अगर एहन चाल चढ़ल होता नहीं चढ़े वाली दाइ हो समझाबै छी दाइ तू चुप ई चली लेमान, बात के तीर हाँ, के तार अहाँके हम केने। 20 बेर समझाबै छी लेकिन गे आँय, समझाबै छलहुँ कि नहि यौ ए, बियाह होइ से पहिलियो समझलहुँ कथी समझाबै छियै अहाँ कथी समझाबै छियै कहलहुँ नहि अहाँके मोगियाहा वाला ढर्रा छोड़ू आँय, मोगियाहा वाला ई धंधा भेलै तऽ भेल नहि आँय, यौ बाबूजी ई धंधा भेलै पहिले हम रामलीला में रहै छलियै तऽ सुपनेखा के रोल लै छलियै रामलीला में आ हम- मंदोदरी के रोल लै छलियै हाँ हम हनुमान जी के रोल लै छलियै चुप अहाँ हाँ बिगाड़ के धरल हमर दिमाग के आब जे रामलीला नहि होइ है तऽ हम जइया स्टेज प्रोग्राम कहै छै दुनू आदमी मिल कऽ यौ तऽ नचनिया गवैया हमरा नहि चाही दामाद हमरा नहि चाही हाँ दामाद बुझियौ बुझियौ ये जे यहाँ साड़ी पहन के लहंगा पहन के नाइटी पहन के- नाइटी पहन के अहाँ जे गाँवे गाँवे नाच बड़े करै छियै बुजुर्ग कहलकै हन जे काम कोनो खराब नहि होइ है हाँ केना नहि एकटा खराब खाली होइ चोरी नहि करे के चाही छिनरपन नहि करे के चाही हाँ डाका लेकिन निकालैके मेहनत चाही। कऽ के जे कमा के खाओ उएह बढ़िया चीज भेलै है। ई हमर धंधा पानी ए, है बुढ़वा, तब केना के ई छोड़ि सुधरे दियै? वाला नहीं हो ई सुधरे वाला नहीं हो तोर ताहि दमाद दुआरे हम नहीं रहबै एकरा बच्चा ला अपना घर दाइ समझाबै छी जे तू कथी दाइ के समझा। समझाबै छ तू कथी दाइ के समझा दाइ के तू समझा शांत रह तू शांत रह लमान। तू शांत रह बैठ हाँ बाबूजी। देख बैठ यहाँ बैठ हम कहै नहि छी से खराब धंधा यऽ अरे दूगो रुपैआ कमाइ के लिए दोसरो अहाँ बिजनेस जे खोलि लेबै तऽ ओहोमे दूगो रुपैआ कमा सकै छी। बाबूजी हाँ। मजदूरी जे खोले ला जाइ छियै तऽ 8 8 घंटा जे वो पोता ठिकेदरवा सब पेरै है का आ 400 रुपया साँझ के दै है ढोरी ढीला भऽ जाइ है यहाँ के पसेना जे यहाँ तक बहि के जे यहाँ तक चलि अबै है। हाँ तऽ ओ भेलै मर्द वाला काम आ एखनी 2 घंटा नाच कर है पाइ देखाते रे बौआ पाइ देखाता देखियौ अरे केतना यहाँ दू नाच लेबै घंटा स्टेज पर लेकिन नाच मोगिया के के मोगिया है कहेबै देखियौ पैसा के गड्डी आय एकरा कहै कमाई ई देखियौ कमाई भेलै बाबूजी हमरा सबके सरस्वती के वरदान छै हम सब कलाकार बात छियै कहै छी कलाकार का। किछु भी कऽ सकै छै जानलियै कि नहि अरे एना केना कुछ भी कऽ सकै अनगिनत कमा लेबै यहाँ लेकिन हमरा बड हिमताई होइया बड लजिया लागैया लोक सब का होई है आय इधर आ। आ फिर से आके समझाबै छी बैठ अरे की समझाब अहाँ बैठ बैठू कुर्सी की समझाब बैठ बैठ अपन पल होसी देता की देखियौ। समझे त रे यहाँ के जे है हम मोगियाहा वाला कार्य करै छियै मोगियाहा वाला चालि ढाल करै छियै मोगियाहा वाला कार्यक्रम करै छियै तऽ यहाँ के एहि चीज के देख कऽ आ सुनि कऽ जे यहाँ के लज्जा होइ है एकदम राइट आ हिमताइ होइ है हाँ सही बात लेकिन अहूँ के सोचे के चाही कि जे यार इंसान के जे शुरुए से ओहि चीज के लक्षण छै ऐं मोगियाहा चालि ढालि के ऐं कलाकारी लाइन के ऐं नाच गान वाला काज कऽ रहल छी स्टेज पर प्रोग्राम कऽ रहल छी तऽ जकरा जाहि चीजके नॉलेज रहतै वएह आदमी ओ आदमी ओकरे कमाइ ने खेतै। आय अपन अपन हुनर के कमाई हम खा रहली अरे से तऽ बुझली आ आब जे कहबै यहाँ जे कोदारी में कोदारि लोग खेत में जाकर जे पारू ग हर जोतू ग तऽ हमरा बूते होतै अहीं कहियौ यौ पाहुन से तऽ सही बात सुनू ना ई टू पीस पहन के ई लहंगा पहन के ई नाइटी पहन के लोग सब कते हमरा सबके हिंताई करैया कते दूसैया हमरा सबके से कहू ना देखियौ फट चल चल तो बस हम गप सुनि रहल छी ना गप कऽ रहल छी बात करैया यहाँ तऽ हमर पहिनावा ओनहावा पर जे श्रृंगार कऽ के सब लोग बुझे कि नचनिया है ढोलिया कुमारी आय अहाँके कहै के की मतलब पहचान भेलै ई, एकटा प्रोग्राम वाली के पहचान भेलै ताहि दुआरे मेकअप टेकअप आ सलवार समीज पहिरने रहै छी अच्छा नमान ई सब खैर बात हम सुनलो लेकिन अहाँके कहै के मतलब की है अहाँ ई सब धंधा नहीं छोड़बै बाबूजी नहीं बाबूजी, देखियौ, हम बाबूजी, मजबूर देखियौ, छी का। केना छोड़ दिए अरे हमरा सबके तऽ इएह अथी हुनर छै एहिके बाद कोई हुनर नहीं है ना हमरा सबके हाँ हाँ? आ हर इलाका में लोग जाने कि ढोलिया कुमारी प्रोग्राम करती है स्टेज शो करती है आय आ आइ जे रोड पर जाके खड़ा भऽ जेबै आ कहबै जे हमको जे कोई मजदूरी में रख लीजिए तऽ लोग हंसबे न करतै कहते देख कहते कि देखियो प्रोग्राम करे वाला अभी ईंटा उठाबे एलै। हाँ बालू ताहि दुआरे उठाबे बाबूजी जे हमरा हुनर है हमरा उएह के कमाई खा दिया हमरा जबरदस्ती अपने जे है परेशान नहीं करू केगो डाका तऽ नहि ने गाड़ै छै बाबूजी ठीक छै, हमसब एकरो से हम कम कमाइ छियै यो देखियौ पैसा कम अच्छा। कमाइ छियै हम खैर अहूँ के कहलाम सहिए ये अहाँके बेटी के खाली खाए से मतलब है घर के राज काट सम्हारे के मतलब है बुझली कि नहीं अच्छा, आब की करै छियै की नहि करै छियै ओकरा हिसाब से मतलब नहीं रखे के चाही हाँ ठीक छै नमहर अहाँके बेटी के कोई कष्ट नहीं पर दैया। हम नहीं रहो बाबू अगर ई चाल शीशा नहीं छोड़ता तो हम नहीं रहे वाली छियै बुझियौ बुझियौ एने कथी तू हमरा कहबा आब कथी कहबा देख दाइ जे भेलै से भेलै ओहि बातके बिसरि जा गे लेमहान जे ई काम करि रहलो हिनका शुरुए से आदत छै बुझलिही शुरुए से आदत है नाचे के गावे के ठीके कहलो ई सबके लत लागल है जकरा एक बेर लत लग जाए है ना ओकरा किन्नो चाबी छोड़बै के लिए तऽ उ नहि छूटै कहियो है। नहीं छूटे है आयो बाबू आब जे कभी तू कोदारि हमर घर वाला पारे ला जात खेती में उ कहियो नहि जा सके कोन कोदारि पारे तो तेहा कह ना ई गांव घर के लोग जे हमरा दूसरे या ठेस या से बड़ निक लगे हां अरे गांव घर के लोग के की जाने गेले एहि आर के बारे में उ की जाने गेले आँय? कलाकार की होइए नहीं होइए उ सब थोड़बे जाने है गांव घर के लोग सब ठीक है गांव घर के तो ओने तो उकबा उठबे फलामा के जमा नाचे है साड़ी पहिर के घगरा पहिर के ओने तो उकबा उठबे तो ओहि बात पर तू अथी करबे आ निखिल के एक काम करा दिए गई गई गलत तऽ काज नहि करे है आँय कोनो चोरी तऽ नहि करे है छिनरपन तऽ नहि करे है डकैती तऽ नहि करे है ककरो घरमे आँय तोरा ई सब सब करे है पूर्ति करे हो ना दूगो रुपैया कमा है ओहिमे बेचारा खुश अपन रहतौ। मेहनत से कमा है ओहे में तोरा आइ खुश रह। तरीक मारबो पिटबो केलकौ कलाकारी कर छै कलाकारी आ कलाकारी में सरस्वती के वास होइए से समझा दियौ ना समझा दियौ कहू जमा सही बात कहू कलाकारी में सरस्वती का वास होए का हर केकरो हुनर नहीं मिल रहा है गलत काज नहीं के भेलै ई मिले सब। हुनर ठीक छै अगर तू और कहै छ त रहै छै इएह घर में जेनाहिते के कहबै तेनाहिते के रहबो बेटी नहि छै तोहर जेहने कहबऽ तेहने हम रहबो कुछो नहि कहबो ला हाँ दाई मान गेले दाई एनाहिते रहिहा। ठीक है ठीक है ठीक जाइ छियै तऽ की भेलै नमान लेकिन एगो और बात अहाँके हम कहै लए जाइ कोन छी बात कथी ना कोन बात देखियौ जखन जखन अहाँके प्रोग्राम रहत जाहि गाँवके प्रोग्राम रहत उएह गाँवमे जाके ई गेटअप सब पेरहब आ उएह गाँवमे लिपस्टिक सब करब घर आङनमे कऽ के नहि रहब चौक चौराहा नहि ई सब पहिर के जायब अच्छा ठीक है ई बात जे हमरा है, हिमताई मानलियै। होइया ओना ठीक है ठीक है बाबूजी ठीक है ठीक छै तऽ चलू ठीक हम है चलै जहाँ छी। प्रोग्राम होतै ततै पेरबै ओढ़बै हँ हँ ओहिके बाद जे तऽ सिविले ड्रेस में रहबै है हँ ना चलै छी ठीक। चलै छी नेमा ठीक है जाओ दाइ ओरिया के रहिया अब नहीं हर हर खट खट करिह जान अब हम कुछो नहीं कहब जे नीक निकल जकाँ लगे मन रहिए से कर दह जनते पाहुन कहथुन ओहे बात पर रहिए जा हाँ। चल जा चलू ये चलू जा चलै छी मेहमान ठीक है मेहमान जाओ जाइ छी चल जाओ है यहाँ की मुंह तकै छी जाउ ना आराम करू गा ना ई लिया बैग बैग सुनू ना, लिया अब हमरो जाय पैसा दिअ। राखू हमरो जाय दे दिअ ना हमरा पैसा जा तोर पाई देबे नहीं करियौ रे नहीं। हाले हाले 1000 रुपया ले 500 रुपया और बढ़ा दिअ ना हाले रख खुश रह चल ठीक है भौजी जा। झगड़ा झांटी नहीं करब जाइ ओरिया छी के राखू जा जाइ छी भैया कुमारी जा। जा जाइ छियै चल फेर प्रोग्राम होतै तब कहबौ हाँ हाँ ठीक है ठीक है ठीक चल बुझियौ संस्कार बाबू अपने सब बुझियौ आँय केना पिन पिना कऽ हमर बहू जे फोन कऽ देलकै लहराया बाबूके बजा लेलकै आइयो हम कोनो गलत काज करै छियै यौ कलाकारी कऽ रहल है कलाकारी आ कलाकारीमे सरस्वतीके वास होइ है ई सब आदमीके कलाकारी नहि आदमीके जे मिलै है, जकरा पर सरस्वती सही सहाय रहै छथुन ओकरे बुझियौ जे कलाकारी चीज अबै छै। ऐं कोनो गलत हम कऽ रहलियै हन? चोरी छिनरपन नहि करैके चाही, लेकिन सबटा काज करू, मेहनत कऽ कऽ कमाउ, खाउ आ राज भोगू। ऐं कोनो बेजा काज केलियै कहियो? तो अहीं सब